33 लड़की पार्वती कर जी को पूजा करते थी। बायो पावन मोर लगे चले पिया मुझे नहीं लखन ना। नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में आइ हम सब जे मिथिला अंचल में आइ वट सावित्री के पूजा जे छै से मिथिलानी महिला सब धूमधाम के साथ मना रहल छथिन। त ओहि के विषय में बातचीत करब आ कोन प्रकारे करै छथिन ई वट सावित्री ओ विशेष हम सब जे छै से अपने सबके जानकारी कराबऽ के प्रयास करब। ई वट सावित्री के महत्व की अछि, ओना कही तऽ मिथिला में सब दिन पाबनि होइते अछि, हरेक पाबनि के किछु ने किछु महत्व अछि। आ एहिठाम खास कऽ कऽ देखै छी जे सोहागन महिला सब जे ई वट सावित्री के पाबनि जे छै से करै छै। जे त्रेता युग में कहै छै जे सावित्री छलखिन एकटा बरसँ पूरे जे छै से हुनकर मरल जते छलखिन कुल परिवार में सब लौटा लेने छलखिन, कहलखिन बर लिअ और मर दिअ। तऽ आइयो के युग में जे छै से एहिके निरंतरता जे छै से दऽ रहल छै। आ खास कऽ कऽ मिथिला अंचल में ई पाबनि पहिने धूमधाम के साथ मनाओल जा रहल छलै, लेकिन आब देखल जाय तऽ ओना भारत में आ हरेक ठाम ओना पहाड़ी भेग में सेहो जे छै से बिहार सब में ई पाबनि जे छै से मनाओल जा रहल छै। आइ के दिन में खास कऽ कऽ जे छै से महिला सब ओना एक हफ्ता आगावे से जे छै से कपड़ा लत्ता सब नया वस्त्र सब किनै छथिन, चूड़ी सब किनै छथिन। आइ के दिन में खास कऽ कऽ नया पहिरन सब किछु जे छै से नये रहै छै। आ आइ जे फलो सबके जेना कही तऽ ओना आमके विशेष महत्व अछि, लीचीके नैवेद्य पड़ै छै। आ तकर बाद चना सेहो ओहिमे जे छै से शामिल कयल जाइ छै। बाँसके जे पंखा डोलाओल जाइ छै, एकटा जनविश्वास छै जे पंखा डोलेलासँ जे साल भरिमे गर्मी रहै छै। गर्मी ओना कही तऽ जे ओना अथियोसँ जोड़ल जाइ छै एहि पाबनिके, जे गाछीमे पानि देलासँ जे छै से नीक होइ छै। कोनो चीजके दूटा अर्थ लगै छै, साइंसके अलग अर्थ लगै छै। ओना कही तऽ ई अपना सबके मिथिलामे जे सोहागन महिला सब ई पाबनि करै छथिन। तऽ ओहिमे विशेष कऽ कऽ जे नव जोड़ी जिनकर नव विवाह जे रहै छै सालमे भेल, तऽ हुनका सबके विशेष कऽ कऽ जे रहै छै से विशेष पूजा पाठ आ विशेष दिन हुनका सबके लऽ कऽ रहै छै। आ ओना सब गोटा जे छै प्रत्येक वर्ष जे छै से ई पाबनि धूमधामसँ मनबै छथिन। तऽ एहिठामके हमसब खास कऽ कऽ दृश्य देखाबऽके प्रयास करब। देख सकै छी एहिठाम जे पूजा पाठ कऽ रहल छथिन। ओना पहिने किछु ठाममे मात्रे बड़के गाछी छलै, लेकिन आब विभिन्न ठाममे भेलासँ जे छै से कनिक भीड़ जे छै से कम रहै छै। लेकिन कही तऽ आइ बड़के गाछीमे भीड़ विशेष कऽ कऽ रहबे टा करै छै। तऽ एहिठाम हमसब बातचीत करब कोना मनबै छथिन ई पाबनि, तऽ हुनका सबसँ हमसब बातचीत करऽ जा रहल छी। हम चाहब जे पहिले अहाँ सब संगे जे हम सब सुन्दर अपना सबके जे लोकगीत होइ छै जे मिथिलामे से गाबि कऽ सुना दी। बाबा यौ पावन मोर लगे चले पिया मुझे नहीं लखन ना। बाबा यो पावन मोर लग चलन पिया जे नहीं अलखिन ना, नहीं अलखिन ना आयो बाबा नहीं अलखिन ना। पावन हम को ना पूजबन ना, बाबा यो बन मोर लाग चायल प्रेम जे नहीं लेकिन। तऽ जे मिथिलामे अपना सबके खास कऽ कऽ जखन जे पाबनि पुजाइत रहै छै, जे आइ जेना नव जोड़ी जे आइ पाबनि पुजतै तकर बाद ई गीत सब होइ छै, नहि जे पाबनि रहै छै पूजा लए बैसल, लेकिन जे की कहै छै श्रीमान नहि अबै छै, वर नहि अबै छै, ओकर ई गीत छै। की नाम भेलै अपने? जी, हमर ममता पांडे। घर कहाँ भेल? वही 7 नंबर वार्ड, जनकपुर उपनगर पलका। केहन लागि रहल अइ वट सावित्रीके पाबनि छै, तऽ की कहऽ चाहबै अपने? हमसब कहबै कि जते सुहागन महिला छी सब आदमी करू, बरके लागि ई पूजा होइ छै, बरके आयुके लागि होइ छै। गौरी माता भी कयने रहथिन अपना बरके लागि, आयु मंगने रहथिन, तेहने सब आदमी मिल कऽ अपना अपना बरके लागि पाबनि करू। बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै अपने? बंगला झा। अपने झा छी। खास कऽ कऽ कतेक सालसँ अपने पाबनि करै? 35 वर्ष। 35 वर्ष ई पाबनि अपना खास कऽ कऽ जे छै से झामे कहल जाइ छै जे विशेष दिन ई पूजा पहिले लोप होइ छलै, ताहिके लेल आब सब जातिमे हमसब कहि देली कि पितृयो पूजा होइ छै एहिमे, ताहिके चलते सब कोइ मिलके ई पाबनि करू, आगे बढ़ू हिन्दू अपन सब, ताहिके चलते महान पर्व बना गेल गेलै। पहिले मैथिल मात्रे करै छलै, आब सर्व जात करै छै, सब करै छै लेल पाबनि जे करबा करऽके छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपनेके। तहिना हम अखन राम मन्दिरमे फेर उपस्थित भऽ चुकल छी। अखन हरेक बरगाछी लगमे अखन एतबे भीड़ भाड़ रहत। आ सबसँ खास कऽ ई पाबनिमे जे सामूहिक रूपसँ जे छै से ई पाबनि मनाओल जाइ छै। तहिना हमरा सबके बीचमे एकटा पबनैती छनि, हुनकासँ बातचीत। की नाम भेलै? बेबी भगत। केना ई पाबनि सबके ओरियान करै छी, की सब खास कऽ आइके दिनमे करै छी? राम मन्दिर मतलब वर्ष अथी सावित्री पाबनि के सावित्री व्रत के पाबनि करल छियै। राम मंदिर में मतलब ई पहला मतलब महान पर्व छै, ई व्रत के बहुत अनुभव है। ये सर सब मतलब जितना मतलब लेडीज जनजाति सब ये व्रत के बहुत मान अपना घर अथी हस्बैंड के लेल मान अथी करल जाइ छै, से श्रीमान के लेल पाबनि कयल जाइ छै, करल जाइ छै। की कहै छै आइ बेरमे जे छै से किछु तीत के कारण आइ कनि लेटो भऽ रहल छै पाबनि। आज ये व्रत मतलब 11 बजे के 11 बजे से ये मुहूर्त निकलल छै, मतलब बहुत मतलब अथी अथी बोले अगला बार तऽ बहुत मतलब समय अथी भेल छै, ई बारी बहुत मतलब लेट से मुहूर्त निकललै हन 11 बजे से के। अभी महान मतलब सब मुहूर्त निकलल छै। कतेक सालसँ करै? नहीं तो 20 बरस से हम ये व्रत ये करल छियै। 20 सालसँ? 20 साल से ये व्रत करल छियै। बहुत बहुत धन्यवाद अपनेके। तहिना हमरा सबके बीचमे 3टा देख रहल छी जे पबनैती छथिन, हुनका सब सङ्गे हमसब खास कऽ कऽ कनिक जे मिथिलाके लोकगीत छै ओ सुनऽके सेहो प्रयास करब। की नाम भेलै? नीतू देवी भगत। कतेक सालसँ जे छै से ई पाबनि करै छी? हम के हमरा 5 साल भऽ गेल। 5 सालसँ कऽ रहल छी। आ एहिसँ पहिने नहि करै छी? नहि नहि, एहिसँ पहिने। सब केलियै, की सब ओरियान करऽ केलियै, आगाँ की सब किनलियै यऽ? आगाँ सब लहठी मतलब खीरा, सेब, अनार, अथी अंगूर, जितना सामान बेना चंगेरा उहे सब। बेन आइ के दिनमे बर के जे गाछीमे मतलब हुनका जे छै से हौकल जाइ छै, से किया हौकल जाइ छै? कैलाकि ओकरा अथी मानल जाइ है, बर मानै है, ओहिके लागि हुनका जे छै से ठंडा देल जाइ छै। हाँ। एकटा हम साहब जे अहाँ सब अपना सबमे जे लोकगीत होइ छै जे होइ छै से आगे। छोटी से लड़की पार्वती कर जी को पूजा करते थी, छोटी से लड़की पार्वती शंकर जी को पूजा करते थी, जाते थी बगीचा में बेलपत्र चुनी चुनी लाते थी, शिव शंकर जी को पूजा करते थी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका सबके जे मिथिलामे देख रहल छी जे दिनहु दिन ई वट सावित्रीके पाबनिमे वृद्धि भऽ रहल अछि। ओहुना पहिनहु ई मिथिला क्षेत्रके महिला सब करै छल, मिथिलानी महिला सब, लेकिन आब खास कऽ कऽ जे पहिले ब्राह्मणमे, सुनारमे आ कर्ण समुदायमे जे छल से भुइयारमे होइ छल ई पाबनि, लेकिन आब हरेक जे समुदायके महिला सब जे छथिन से ई पाबनि करै छथिन, किएक तऽ ई सोहागके पाबनि छै, ओहि दुआरे खास कऽ कऽ। तऽ हमसब एक दू आदमीसँ आरो बातचीत करैके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे एकटा आओर पबनैतिन छथिन। की नाम भेलै अपने? मंजू चौधरी। घर कहाँ छै? घर बिन्धी, अखन जनकपुर हाल 23 नंबर वार्ड अछि, अथी उप महानगरपालिका। अच्छा, ओतऽसँ आयल छी जे ई पाबनि करबाक? जी। कतेक वर्ष ई रामे मन्दिरमे आबि कऽ हम करै छी पाबनि? रामे मन्दिरमे करै। कतेक सालसँ करै छी? कते सालसँ बियाह भेलै तही सालसँ करै छी। सालसँ छै। खास कऽ कऽ की कहै छै, ओना देखै छियै जे ब्राह्मण समुदायमे मात्रे जे ई ख्यात सब होइ छै। जी, ब्राह्मण छी हमसब। मे जे शुरुएसँ जे छै से ई पाबनि। जी। की सब करै छै अपना सबमे खास कऽ कऽ आइके दिनके महत्व की छै, केना कऽ कऽ ई पाबनि करै छै? सब गोटाके बुझाइ सब रङ्गके होइ छै। सब रङ्गके होइ छै। हँ, हमसब बेना किनली, माला किनली, आम किनली, जल चढ़ैली बरगाछीमे, तऽ तब नवेद सब काटली, औंकरी सब भिजा उजा कऽ, लीची तऽ अनिवार्य चाहबे करी से बात। आ तऽ बरगाछीमे पंखा बेना सब हम यहाँ डोलाओल जाइ छै। बरगाछीमे आब सब दिनसँ परम्परासँ चलि गेल छै तऽ सब कोइ डोलाबै छै, तऽ बड़ोके जाकऽ घरे डोलाबलक। एहिठाम पूजा कऽ कऽ तकर बाद घर जाकऽ श्रीमानके सेहो डोलाओल जाइ छै पंखा। जी जी। अपना सबमे बाँसके चंगेरा आइके विशेष कऽ कऽ देखै छियै जे एहिठाम लायल जाइ छै बाँसके पंखा। होइ छै, वंश बढ़ै छै, ताहि ला बाँससँ एक आदमी केलक तऽ वंश बढ़ल, ताहिके लागि बाँसेके सब चीज चाही। जेना अपना सबमे खास कऽ कऽ देखै छी जे 20 सालसँ अपने कतेक सालसँ कर मतलब भऽ गेल अपनेके मैरिज? 23 बरस भऽ गेलै। 23 वर्ष भऽ गेलै। पहिनेसँ अखनमे देख रहल छी जे दिनहु दिन वृद्धि भऽ रहल छै, केना? दिनहु दिन भऽ रहल है। अखन के तऽ टिकटक के जमाना छै, लोक मोबाइलमे फोटो सोटो घिचै छै, एक एक दू दोसर आदमी एक दोसरके देखलक तऽ सब कयलक। पहिले कायस्थ ब्राह्मण सब करै छलै, अखन दोसरो दोसरो जाति सब करै, तऽ एक बढ़िआँ बात हइ। घरवलाके लागि करै छै तऽ नीके नहि होइ छै। जेना एहिमे खास कऽ कऽ विशेष जे छै से की सबके लिए पूजाके पूजा करै लए नवेज काढ़ली, औंकरी चढ़ेली भिजा कऽ, तकर बाद लड्डू चढ़ेली, आम छलै विशेष तऽ ओ लीची चढ़ेली, बरमे जल चढ़ली, अथी धागा बन्हली। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबै ने। हमसब बातचीत केलहुँ हाँ हिनकासँ। हमसब दोसरो आदमीसँ बातचीत करैके प्रयास करै छी। हाँ, पाबनि पर बैसल धिया मन मन सोचै एलै नहि एलै बलम हमार यौ। एहिमे खास कऽ कऽ जखन जे पबनैतिन सब जे आइ पाबनि पुछथिन तऽ आइ जे हुनका सबके सासुरसँ जे छै से सम्पूर्ण सामग्री सब आयल रहै छै नवजोड़ीके, आ सम्पूर्ण चीज जे छै से सासुरे पक्षसँ लऽ कऽ जे छै से ई अहाँके आइ पूजल जाइ छै। आ जखन पाबनि पाइ जेकर श्रीमान सङ्गे पुछथिन तऽ बहुत नीक, आ जिनकर श्रीमान जे छै से नहि अबै छथिन पाबनिमे तऽ ओहिठाम विभिन्न प्रकारके जे छै से पाबनिके गीत सब होइ छै। आ ओना तऽ सबमे होइ छै, लेकिन आइके दिनमे जे छै से नवजोड़ी सङ्गे श्रीमान श्रीमती बैस कऽ जे छै से ई पाबनि पूजल जाइ छै, कयल जाइ छै। तऽ खास कऽ कऽ जे मिथिला अपने आपमे एकटा महान अछि, आ मिथिलाके बारेमे जतेक व्याख्या कयल जाय ओ ओतेक कम छै। आ जे सावित्री अखनोके डेटमे जे छै से महिला जे छै से एकटा लक्ष्मीके रूप मानल जाइ छै, सरस्वतीके रूप मानल जाइ छै। आ एकटा महिला जे छै से पूरे घरसँ लऽ कऽ बाहर तक अपना बाल बच्चाके कहै छै, घरमे देखियौ केओ पूजा पाठ नहि करै छै, लेकिन एकटा महिला नित दिन जे छै से उठि कऽ नित काज कऽ कऽ आ जे छै से पूजा करै छै अपना परिवारके सुख शान्तिके लेल। आ तहिना जे छै से आइ वट सावित्री अपना श्रीमानके घर परिवारके सुख शान्तिके लेल जे छै से कयल जाइ छै। अखन जे छै से हमसब अपनेके देखाबऽ सकलहुँ हेँ आ बुझलहुँ जे सबगोटाके अपन अपन एकटा जे छै से सोच छै, सबगोटा अपना अपना हिसाबसँ कयल जाइ छै। आब एहिठामसँ जे ईसब जेता तऽ आइ अपना श्रीमानके जे प्यार छू कऽ आशीर्वाद लै छथिन, एहिठामके नैवेद्य जे छै हुनका खुआयल जाइ छै आ पंखा जे छै से डोलाओल जाइ छै। तऽ हमसब अखनके लेल विदा लेब, तब तक अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।